देखलियै बड़की दीदी हमर दिमाग आय केना पहुनमा से बकरी चरवा रहल छियै ठीक आँय? कहलियै ये अहाँ तऽ बड़ दिमाग के तेज छी और नहीं तऽ की बड पहुनमा पड़ी गेल छल हा दौड़ दौड़ 2 दिन पर 2 दिन पर सासुर अबै छल आ अपना सबके नौरिन बनेने रहै छल ग आँय? लेकिन इएह बेर तऽ एकर चनक छुटते बाबू ने मरे कि एहि बेर के बाद दोबारा घुरि कऽ सासुर हमरा एतै। बुझाया कि आब दोबारा नामो नहीं लेते कि हम सासुर जाओ कि नहीं जाओ सेहा तऽ बात छै। सरोजनी जी। हाँ हाँ पाहुन। ये भ गेलै, चलबै नहि घर? आ जा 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 जा, बकरी के पेटो नहि भरलै, केना चलि जेबै? ऐ दूर जाओ। सही बात तऽ कहैया हमर छोटकी दियादनी। है। ओकरा भरि पेट खाय दियो तब घर चलब। बकरी के नहि पेट भरलै ताहि लए चिंता ये? आँय। अरे आइ नंदोसी जी के नहि पेट भरल, ओहि लए नहि चिंता ये? अरे नंदोसी एक अरे साल जखन से हम एलहुँ हन सासुर तखन से यहाँ तऽ हमरा कामे काज करबाब रहल छी। हाँ, किया नहि? खोन रे बर्तन मजनाइ, खोन झाड़ू मारनाइ, खोन चूल्हा चौका करनाइ, खोन बकरी चरनाइ। आइए हम मेहमान छियै एहि गाँव के कि कथी छियै? हरबा चरबा मेहमान छी कहना, मेहमान जी का व्यवहार बना कर रखब तब ना। की कहना बाजलू? मेहमान। बाजू ना जोर से। ना कहले पेट भरे दिया बकरी के, तेकर बाद घर चलब। बुझा। हाँ। हाय, हमरा भूख लग गेल ये। दूर जाओ, चला बकरी ये दिया। मारबै। की कहलो कि एक हमरा लोटा भूख पानिओ लागि गेल, तक खाना नहि खा के आबै छी बादू कोई। आइए। आँय? मेहमान के कहियो ना खा ले। दूर जा, रह दियो मेहमान के भूखले रहते उपवास में। चलू अपने सब। हाँ। हे। आय। कहाँ चललहुँ? आ कनी आबै छी घुमि फिर कऽ। घुमि फिर के? हाँ। हे, तऽ हमहूँ चलब, चलू। नहीं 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 नहीं। रहू अहाँ। अहाँ एतै रहू। किया? ओनाहिते लाज होए। चलू ने दियादनी। ये बाप रे बाप, बुझक तऽ आँय, हमरा बकरी चरबै छोड़ि देलकै, अपने घूमै फिरै लए चलि गेलै। आँय, एको बेर भेलै धी जमे है कन केना हम छोड़ि दियै एकरा बकरी चरनाइ आ चरबै लए छोड़ि देलक हमरा। हमरा तऽ भाइ आफदे कऽ देलक ई सब। भोर से खाइ लए नहि देलक, जखन से एलहुँ तखन से खाली कामे काज कामे काज करबा रहल यऽ। हमरा तऽ किछु नहि फुराइए। अब नाना नहि मरिह कि हम सासुर आयब। एहे हे एते काम काज करेतै तऽ हम सासुर अयबै? किनो नहि अयबै। की करियै, फँसि गेलियै हम तऽ आबिके। रात होइए जेबै तऽ एक बेइज्जती करबै से नहि। अर्र। छोड़बै थोड़ी। आहा। अरे तोरी के। आहा, चला। ई तऽ भाई के बकरी चरा। भरि पेट चर। एकरा तऽ हम छोड़बै कहाँ रे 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 रे, छोड़ा। अब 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 बाबू ससुराल में आबि के बाबू या बकरी चरनाइ होइ छै रे हैं? बाबू, तू केना बुझि गेल हा? हमरा केना हम बुझिए? हमरा मंगरुआ कहलक सब बात। मंगरुआ कहलका? हाँ। मारबा, ई सरबा कहि देलकै जाके हमरा बाबू के, बुझा। मुँह तो है ये नहीं गिरा के दम मारू तऽ बाबू, बाबू। फोड़ दियो हम तोरा रे। टांग हाथ टूटि हैं? जेतै, मूड़ी मोचरा जेतै, एहिमे फँसि जेबै तऽ। अपना तो करै छलियै ते काम रे है, कोनो चीज नहि करै लए तैयार होइ छलै, आ तो बच्चा सब काम करे में बड़ मन लागै छौ। की कहै छ? तोरा तऽ मन हैबे तऽ मारि दियौ। आ बाबू हे। इज्जत में तू कते बुझबै छै से। अब हम की करियै? सरोजनी सब कहलकै कनि बकरी चरा दै लए, ताहि दुआरे वाह। चरबै छियै। एते हमरा सेवा केने छी रे है? नहि नहि। सरोजनी के बात करै छै रे। बाबू। बक बक आ आ के आ मोन तो यहाँ के छो फांकी फांकी एकरा हम। बाबू, तू कथी लए इएह चलि सब एला? दुआरे भाई अथी भऽ जाइ छै। कथी लए चलि एला तू? तोरा के कहलका आबै लए? नहि अइतऽ। अगर मंगरुआ तोरा कहियो देलका तऽ तू हमरा से फोने पर बात कऽ लेते। अरे तुरी के, ई बात तू बतले आबि नहि छी। बाबू। हैं, तू जादे बुझै छै, हमरा सिखबै छै रे? ना। हैं, ओतो रहै छै कते दिन झगड़ा लागै छै। हमर सरोजनी सब कहलकै सबटा काम करू तब ये खाइ लए देब। पहुनमा के बाबू केना चलि एलै? वएह बुझियौ ने। गेता गेता। अच्छा कोई बात नहीं, सम्हारि लेके छै बाबू। साफ नौकर बनि गेल। गोर लागै भागै छी, छै, बाबूजी, भागै गोर छी। लागै छै। अपन फायदा होइ जात बड़ नीक हैं, आ नहि होइ छै तऽ अथी होइ छियै। हमर कथी के हैं, फायदा छै? कथी नहि होइ छलै? सब काम कऽ दै छलै दुनू। हँ, पढ़ै बाबू। छलै, पढ़ल छलै। ए ए हमरा से कोन कोन काम? जखन से आयल या तखन से हमरा से बर्तन मजबेलक, तकर बाद अंगना घर बहार हमरा हमरा सिखबै छै जे तू हमरा तऽ सब बात बुझल जाय। तू हमरा सिखबै छै, औरी पर गिनबै छै, बड़ नीक लागै छै गिनैमे तोरा। बाबू, तो तू की कहै ला चाहै छ? जबी के जबी घर पर। अहाँ चला हे, अपन बड़ा बकरी सम्हारू। अरे तऽ जाउ ने पाहुन, कहाँ हम सब पकड़ के रखने छी? कहाँ गोदी में बैठा के झुलाबै छियै? ओते बेइज्जती करै छी, दोसर कोई शर्म के मारे कहियो घुरि के अबितै नहि। आँय, कथी छै यौ? 2 दिन के दौड़ के सासुर, दौड़ के सासुर, छै बाप जनमे ने इएह खातिर कि सासुरे भर सब रही तू आते रही सही हमर बात। औरत के छोड़ बड़ बढ़िया अथी बाजी के फर फर ए बाबूजी हाय कह दै बाप, छियौ। हम तऽ बड़ अथी कर- अपना बेटा के समझा के रखथुन आय हम हाँ, हाँ। सब एकरा से दूर भागल रहै छी ठीक आ छै, कहियो कोइ बात। दौड़ दौड़ के आबे हमरा ए, घरे कथी छै सपना आब कऽ देब हमरा से करे ना चाही हाँ, हम हाँ, भिखारी नंदोसी जे कि 1 रुपया के कहियो बिस्कुट वाला के नहीं आबै छै ने चॉकलेट ने जरे छियै अच्छा लत दाल भात तरुआ तरकारी मीट ओइसे कहबै नौकर बनेने छियै ई बड़ नीक करै छै नौकर- साथ जेतै तऽ एना उल्हन ऐसा ऐसा दामाद के नौकरी बनावल जाय है हम चल पर नौकर नहीं बनेबै त की महाराजा बनेबै चल चल हम नहीं रहबा अब ये घड़ी नहीं रहबा चल बाबू जाओ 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 घुर के नहीं आब कहियो नहीं सही आब बात। हाँ, नहीं नहीं हम नहीं आब आब नहीं आब नाना ने मरिया से आब आब चल भाग। बाबू चलै तऽ छियै चल। आँय, चलै तऽ छियै सब्सक्राइबर बाबू अब अहाँ सबके टुकुर टुकुर ताकै छियै बात करैया यौ कहै नहि है का लोक सब हमरा सासुरेमे बड़ा मानदान होइया आ तऽ सालाके हमरा अपमान भेल एते बड़का अपमान यौ आँय लेकिन गलती ओकर सबके नहि गलती तऽ हमर है कि घड़ी घड़ी दुइए दिन पर हम सासुर चलि जाइ छलियै आ तरुआ भजुरुआ सब खा कऽ चलि आबै छलियै आँय ताहिके परिणाम देखियौ आब देखियौ कते बड़का भऽ गेलै आँय गेलियै आइ सासुर कते शौखे साखे आ से शौखमे सोहारी आ केलाके तरकारी कऽ देलकै ने बापके अल्हुआ किछु देबो नहि केलक खाइ लए आ भगा देलक ओ नहि के ताहि दुआरे अपने सबके कहै छी कोनो सर कुटमैता जाइ छी या तऽ सारू गाँव जाइ छी या तऽ साइर गाँव जाइ छी या तऽ अपना सासुरे जाइ छी तऽ हे 6 महीना साल भरि पर जायब बेसी बेसी दिन पर जेबै तऽ मान सम्मान मिलत आ घड़ी घड़ी जेबै दुइए दिन पर जेबै तऽ अहिना अपमान हैत जहिना कि हमरा भेलै अपमान। हँ ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केलहुँ। की बाबू झूठ कहै छियै? सएह बुझी ने तू कते गलती केली बड़का। अहाँ बहुत बड़का गलती कऽ देलियै सब्सक्राइबर बाबू, एहन गलती नहि करब कखनो। आ कोनो सर कुटमैता जायब तऽ बुझियौ हे खाली हाथे नहि जायब, नहि जायब खाली हाथे। अरे नहि मिठाइ रसगुल्ला सब तऽ कम से कम एगो डब्बा बिस्कुटो लऽ के जायब कर कुटमैता, नहि तऽ की कहत देख कते कंगाल है। जेनाकि देखलियै हमरे सरोजनी सब कहि देलकै कते कंगाल है, कनि एगो डब्बा बिस्कुटो नहि लऽ के एलै। आँय आ कते बात कहलक, कते हिमताइवला बात है यौ, कते लजियावला बात है। ताहि दुआरे कोनो सर कुटमैता जायब तऽ सोचि समझिके जायब, कोनो सनेस बारी सब लैएके जायब तब ये मान सम्मान करत, एक लोटा पानिओ तक तभिए देत पिए लए, नहि तऽ नहि देत जेनाकि हमरा नहि देलक। की बाबू झूठ कहै छियै? ठीके छै। लेकिन बाबू हाँ आब हम काने पकड़ै छियै, नाना नहि मरिह कि आब हम सासुर जेबह, बुझलह? हाँ, सीख नाना ले। नहि मरिह कि सासुर आब हम नहि जेबह तऽ नहि जेबह।